यौ देखू ने तखनीसँ बात करै छी मोबाइलके बैटरी को लो भए गेल छै भोरेसँ लाइन नहि है घरमे ए मिस्त्रीके रूपचनमाके कहियो बजबै लए बुढ़बा अपने कहलकै कहै छै हम ठीक करबै गेलै सामान लऽ कथी भेल माय नहि उहे बापके कहै छियौ जे बुढ़बा गेल छै सामान लै लए लाइन ठीक करतै नहि अखनी तक नहि एलो सामान लऽ कऽ नहि लऽ गेल लिए राखै छी अहाँके कखनी गेलै बड़ी देर के हमरा भेटल छल रास्तामे कहै छै हम जाइ छियै सामान कीनऽ आइ रे तब बुझाइ हो लाइन ठीक होतै आइ हम कहलियै मिस्त्री के बोला ले तऽ अपन जिद देने तऽ हमरा नहि कह हम नहि बेसी ओकरा ओकरासँ होशियार नहि बनै छी हम ए एकरा जे पैसा खर्च करऽ पर सुरता रहै छै ने चौड़ा कमाइ है ने अपना कमाए पड़े तखन ने नहि ने होटा काम हेतै तऽ कहतै मिस्त्रिए के बोला आँय बोलो फीज हेतै तऽ मिस्त्रिए आबि कऽ लगेतै आ पान से तीरतै एकरा से ने मौगी घर में रहै तऽ छोड़ा के रोहानी पंठ देतै कमाइत कराइत छोड़ा के नीचा के सब पसीना ऊपर में जाइ है लेकिन ई बात बुझतै ताहि लागी हम कहैत हमरा एतेक गरी अबै छलो ये ए सार तू निकम या एले ए, तार तार लगे एलिए गा वायरिंग करे पड़तै घर के बुझली तू रहिया तनाथ हो बाबा हो उ तार के जे वायरिंग तू अपने से करब हाँ तोर हाथ तऽ एना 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 हिले ह आ कोनो नंगा तार ने भिरा गेल धोखा से तब ए ए ए ए देखी सार के अपशकुन न बदलाय देखै छ अपशकुन बाबू आँय? ठीके तऽ कहै छलै रूपचन बोला लैतियै मिस्त्री तऽ ठीके रहैतियै कहूँ लागि गेलै तऽ सारे के पोती देखै छ हथौड़ी बेसी जे बनल तऽ जम्मा दांत के कनि भीतर में हम दऽ जेबै की बाबा हो मिस्त्री पर लब के हथौड़ी कीन लेलह गा तऽ हथौड़ी के काम नहीं लगते ओहिमे आँय काटी और ठोकऽ पड़तै की रे तऽ एगो दूगो काटी पत्थरो से ठोका जेती ना ए रे सा ध्यान चल के नाती है पत्थर लगा कहू बोल में का काटी ठोकेतै जा सटवा उटवा तऽ अपन जनिहा फिर हमर बाबू के नाम नहीं लगबिया हुड़का देबो फेन शर्ट सूट के नाम ले चल जते जते कहै छै ओते ओते काम कर तऽ कर ने हम रहै छी ने मत सुन बुढ़बा हमरा बड़ डर लगे लाइन देख कमाइ गे साइडे रह तू नहीं जो उमरते तऽ मरत यहाँ चल पर में अपना। गड़बड़ी हो ने त्यो लग में रहि जाइ छियै हाँ? यहाँ में गड़बड़ी है कहो। हाँ मिस्त्री तू छ कि हम धोखा जब पूछा गेलो धोखा मिस्त्री हम ही छी कनिया बाप रे एगो काम रहै छै तब ने एगो सामान बिगड़ल रहला कारो गेली एगो आ लोग दऽ देलक चारि गो पाँच गो तऽ हमहूँ ओहने तेज मिस्त्री छियै रे 2 मिनट में ठीक कऽ दै छियै। कनिया, आब ने खाली हाँ भीतरे से करबा। कथी भेलै? ई सामान सब पिलास राखि दऽ, ई टेस्टर राखि दऽ। तऽ फेर ई काम नहि छोड़लकै, फेर नुका के चलिए गेलखिन। केना काम छोड़िए? आँय? जे हुनर आबै है ओकरा बंद कऽ दी। मरल में से जी लै से कनियो होश नहि छै? आँय? अरे, एक दिन लागि गेलै करेंट तऽ सब दिन करेंटे लगतै? ओ झटका तऽ ओहन ओहन हमर बॉडी कते थमि लेने है। ए, अखनी बेटा के खून चढ़ल छै ताहि खातिर बुढ़बा ठाढ़ छै, न तऽ कहिया के तऽ धारा कता चलि गेल तू अगरबाही करै लए। से बात नहि छै कनिया, देखो अरे जे आँय, मरैत रहलखिन तऽ कोइ खून देलकै एकरा? यहाँ खून छलै से पूरा हॉस्पिटल में नहि कतौ भेटै छलै। हम हिनका कहि देलियै नीक के काम छै तऽ ई काम जल्दी छोड़ि देतै। हाँ, तोरा कहला में हम छोड़ दिए काम धंधा सब आ तोरा से कब कनिया 500 रुपया दे ना, 500 रुपया दे ना, से हमरा बस के बात नहीं थे। अपना जाबे जीबै ताबे कमेबै आ वएह पिलास लऽ कऽ घुमबै गामे गाम। हाँ, कोनो हम मामूली मिस्त्री छियै? अच्छा ठीक छै, फेर से फोन करके एकरा बेटा के कहै छै, बाप कहल नहि मानै छौ से। हाँ तऽ जा कहि दिअ, ओहि सार से के डरै छै? हम बतिया लेबै ने। अरे बे मिस्त्री, केहन केहन राइस कुकर, केहन केहन फ्रिज, केहन केहन टीवी, पंखा, अरे कथी बाकी छै? किछु नहि हमरा बुद्धि छूटल छै, सब करै छै। मौगी मेहर की जाने गेल। ए डिजिटल बोल है ने, हमरा आरके पाला में उजरा वाला है, ललका वाला हमरा पुते की नहि हेतै? नहि होइ छै, एकदम रहै छै पैसा मने तऽ आ पोता। हाँ बाबा। आ देखी तऽ बोल फिट भऽ गेलो रे, लाइन दै दे पोता। एहिमे तऽ चारि गो स्विच छै बाबा। हौ, कोन नंबर वाला दिअ? एहिमे चारि चारि गो स्विच ह। रे सारक नाती, एकै नंबर वाला के दे रे, पहिलका वाला। एक नंबर देलिया। अरे नहीं बढ़लो रे, सही स्विच दबे रे छी? एकदम सही लाइनो ह। आय तब बुझाय तार में कतौ कट हे रे, तब हम जाचे छी की। जास्ते आब जास्ते। कहाँ देखै छी कतौ? अरे दादा रे दादा, बाबा रे, खून भागल रे। अरे! अरे अरे, बड़ी जोर से झटका मार देले रे। मार बउआ रे। माय! रे डॉक्टर रे। करंट लागि गेलौ। ए, कनिया पूरा हाथ झुनझुना देले रे। सागला दिन कहाँ है तार रे? रे हमरा झटका मार के गिरा देले रे। झटका मारने ह। अरे! उठो तो उठो। हम कहलिए सोचली कथी, हम बुढ़वा लागल कैला जाऊ हम। ए, कलिया ई हाथ नहीं नीचा होइया। आय औरो लाइन ठीक करथिन, मन ठंडा भेलै? रे, कहै छलियै रे, तोहर बापे ने रे। सुन। पागल बुढ़बा रे, छोड़ा। रे, ओकरा सीधा कर दै छियै। अरे दादा छोड़ ना, अपने कनी देर में ठीक भऽ जेतै। पूरे झुनझुना गेलै कनिया। आय बाबू, हाँ। आबो मिस्त्री के बजैये कि नहि? ए, कनिया बजा लेले तऽ एला में जान चलि जात। हाँ। ई बजबा, चीज बजबा। बिसरि जाइ छै, पहिला जमान छलै, अखनी बूढ़ भेलै। रे जो मिस्त्री बजनिया। पिघला बुढ़वा के जो ना, वो उ तो तऽ कर। बूढ़े है, वो लटक नहीं जाओ। मिस्त्री बजनिया जो। ए, मिस्त्री के हेतै हम खोजै छी। जल्दी लानिया। कनिया, कनिया, हमरा लगिया लाइन सारी एक पुआ खून हेतै चूसि लेने। अनार तनार आनि दिया कनी ताकत वाला चीज सब। पड़ले ने डबल खर्चा में। आय लोभिया बुढ़बा नहीं तन मिस्त्री के खर्च अथी करे दुआरा अपना नहि नहीं। चलिए चलो नहि तो। भऽ जेतै से बात। चला बुढ़वा, एगो बात कहै छियौ, हमरा घरे के ने छत वाला घर नयका नयका बनैली है। अच्छा। आ उ एगो मिस्त्री है ने, अलबत्ता मिस्त्री पकड़ा गेल। ओ केना केना जोड़ि देलकै तार के आ गेली लाइन दिया ने तऽ सटे लागि गेलै, तब तार जरि अरे गेलै। सुन, बुझ गेलियो तोहर उल्टा माइनस प्लस उल्टा केने हेतौ। हाँ। बुझली ने? तऽ उ कहलियो कते खर्चा उर्चा लगतै से कहि खर्चा के दितै ने। छोड़, पहिले देखबो तकर बाद दाम फिक्स करबो। होतै, बुझली कि ने? होतै तऽ चल। चल। यौ मिस्त्री जी, आँय? अपने ले ली हम। ए कोन काम छलै? कहलियै हमर ओ घर है एकटा छोट छिन, बुझलियै? हाँ। तऽ ओहि घर ने तार जोड़ऽ के कनिका घर में ने। हाँ। सब चीज फिटिंग फाटिंग कऽ देलकै हमर बाबा हाँ। अपने से, आ बोले नहीं बोले है। ए अरे अर्थिंग छूटल हेतै। तऽ कनि चलू ने, कनि देख दियौ नहि ना। तऽ अखन जकर काम करबै ने। नहि, हमरा बड़ जरूरी है, हमरा घर में भरि दिन मोबाइल बंद है के। ए हे, आँय? तोरा नमहर काम छौ, बुझलियै? हाँ। कनि भिरगर हौ, एकर 9 टा काम है, एकर कऽ के हम अबै छी। तो बाबा हम हो। जाइ छियै तऽ। बाबा, अइबे करिया, एके बिता के नमहर लोक है। करिया। एके बिता के लोक। एक बीता के छै या 5 बीता के, ओहिसे तोरा कोन मतलब? नहीं रे, पहली बार देख लिया। नहि कोनो बात, ठीक है। अच्छा अच्छा, हम आबो घर पर। कई हाथ होते भाई हैं? पर तो दिमाग नहीं हो तोरा हैं? आदमी देख कोना मजाक उड़ै छी। एके बिता के टेस्टर है छै, लेकिन पूरा दुनिया के लाइन के काम है छै कि नहि? हाँ हाँ, बात चल। सही कहै छै। चल चल। कनिया भेलै यो सीधा, आब चिंता नहि करू। बड़ झुनझुनाय है, फफड़ा एने ने दल के ये बुझाइए। तऽ अपने करतूत के छियै ने परिणाम। कथी हम करबै? तऽ नहि कऽ देलियै, हम नहि सटा देलियै। दिने साइड आइ खड़बड़ छलै हमरा लागे। दिन सैत नहि, आब नहि सकथिन ई लाइन ताइन ठीक करै लए। ये नहि बोलल हम मिस्त्री के। गेल छै रूपचनमा। सटि तटि गेल। मिस्त्री जी, ये हमर बाबा है, गेल छलै जोड़ा लगले झटका, पेड़ भऽ गेलै ओना। आइ रे तोरो आँखि में रतौनी पकड़ि लेने हो, लेकिन तब ओ बूढ़ छै ने, आँखि नहि सुनले, तू कोन जमान छै? ए, पागल नहीं तन। बात जमान आ बूढ़ के नहि होइ छै, बात हुनर के होइ छै। हाँ, बुद्धि विवेक के होइ छै। एहन हमरो बाबू के हुनर छलै, बुढ़ारी में सब चलि गेलै हुनर। नहि नहि, हम तऽ बूढ़ तक करै छियै ई अगर। यो मिस्त्री जी, छोड़ू बातचीत, छोड़ू, काम करू, काम करू। ठीके है। जाँच एकरा कर दियौ। अपने के हाल खबर ठीक छै ने? यौ, ठीके छै, जमा बुधियारी हमरा पछुआर देने निकलि गेल यौ। ई पहिले अहीं के ठीक करी, बादमे हम ठीक करियै। अहाँ कथी छी, मिस्त्री छी कि डॉक्टर छी? अखन तऽ फेर जे हमरा देले मजाक जे केली ने है, जान अकेला तऽ फेकने छ। लाबन अनार के जूस तूस, शरीर फुनफुनाइए। ई पूरा आते से वायरिंग भेल है, तेना केना के ओतऽ गेलै। ई सब तऽ नया अनलह ने? सबटा नया है, कनिके दिन भेलै ग। एकरा पूरे खोलऽ पड़तै, उखाड़ऽ पड़तै, भीतर के वायरिंग पूरा देखऽ पड़तै नजर से, तकर बाद हम पता लगबऽ सकबै। अरे ई कोन भदला है, मिस्त्री के बोला के लवलेगा कहीं ना, बोर्ड पहले जैसे ठीक है। ए, अहाँ चुप लगा के बैसू, नहि बुझै छियै तऽ नहि बाजल करू। है, हम नहीं बुझै छियै। मुँह में ताला लगेला कि नहीं लगेला? चुप। अपने अपने मिस्त्री छै तऽ किया हमरा बजेलै? ए, मिस्त्री जी, अहाँ करू करू। बात करै छै, एहिमे यदि गड़बड़ नहि छै, चलू कहि देलकै एहिमे नहि है गड़बड़ तऽ मानि लेलियै, तब तार तऽ हमरा देखऽ पड़तै ने। यौ कनी बचा के देखब, यहाँ तार देखे के चक्कर में हमरा ई गति भेल ग। हे, बड्ड बजै छियै अहाँ यौ, बड्ड बजै छियै। लिअ, ठीक है। कहींके। अहाँ बड़ी ढंग स्पीड लुरिये है ने या तब तब उड़े है। अहाँ बैसल रहू। चेक करू, अहाँ चेक करू। के लागि तऽ हमरो लगतै कोनो जरूरी है। यौ अपने आप के मतलब बुधियार नहीं बनू, पंजा उंजा लगा लिया हाथ में की। धरू यौ, तब अहाँके बुझले नहि यऽ, हम एहन मिस्त्री छियै ने जे दाँत लग हम तार के छील दै छियै। बात करै छियै, एतऽ नहि प्रॉब्लम है तऽ कतऽ हेतै? मिस्त्री जी, बाबा हौ, बाबा, बाबा हौ, बाबा। ओहो। देखै छह? लगलै सार के। कथी भेलै आब? मिस्त्री करंट लागि गेलै गे। की भेलै ने? कथी, ठीक छथिन ना? वो भारी स्मार्ट बने छलै, थर थराय है। गे माय गे, उठाउ तऽ। यौ बाबा। के बूढ़ बिरदा खाही ना दै थर थराय बाबा, है। डर लगे, करंट एकरे भीतर में है कि केना? एकरा से बेसी कस के झटका मारना छै। बेसी खून एकरा पिया गेलै जेना के। बौआ, हमरा घर पुगा दे, हम मरे से पहिले घर चले चाहै छियै। ए, ल दऽ जे खून देने ये बेटा। लाइन ठीक करके जाउ तऽ ना, मिस्त्री छथिन ना। हमरा बस के बात नहीं है तो। गे तोरा जे खून देने छल बेटा। हमरा घर दे बौआ। अरे जो अभी जो अभी कोनो घटना भऽ जेतौ अपना दुआरि पर मरि तरि जेतौ हमरा बाबा बधलै के जेतौ। एक पुआ खून चुसा गेल ओहि दिना। ई बधलै लोग जेतौ। मिस्त्री होइ छै, नहि होइ छै करल तऽ आब कैला आबै छथिन मिस्त्री आर बौआ, करल। इहो- जा जा हम बोलै छलै का सार कते स्मार्ट छलै देखलक आ? तऽ दाँते लोग के हाथ धुन छिल दै। ओए, पकड़ा ना हाथ नहीं काम करिए। एकरा ना पूरे शरीर बुझा जाम कर देलकै। बौआ, हमरा हम नहीं जाइ छी। साँपटा कान गेलै कथी घर में चल। बाबा हौ टांग प्रति बुझाइ। लाइन से सुनै छलियै खून चूसे एकरा तऽ बुझाइ चमकी धऽ नहीं लेलकै। बाजू ने किया हिला बाजू। चाचा मिस्त्री छथिन ना, ठीक कर दौत ना, लाइन नहीं आबै है। तू चाहे छ जे हम एते जरि के मरि जाऊ, हमरा घर दे बौआ, गोर लागि तू तोरा। बाबा कते कॉन्फिडेंस के साथ कहै छल। हम नहीं तार बाजल। छीन लै छी मुँहे से। हमरा घर पुगा दे रे पहिले, हमरा दया बा। हाथ लऽ कऽ तार नहीं रहै छै ढंग तऽ कथी लए चलाबै छै ठीक करै लए लाइन। आब हम कथी करू? ई छोड़ा गेलै मिस्त्री लेल तऽ फकटिए मिस्त्री लऽ के एलै, फोनो नहि ओकरा होतै करल। कते तिरपालो गंदा भेल, काल्हि खुना गहूम लाबऽ पड़तै। बाप रे बाप। ए धरो तिरपाल बिछाओ तऽ, तिरपाल बिछाओ तऽ। के तऽ ये कथी भेलै? बिछवा ना, बिछवा ना। करेंट लागि गेल ग। बाहो बाबू बाबू। कनिया, नहीं नहीं बताब हमरा। कनिया। तेल लगा ससारि देबो बाबू को, मर जेबो। ए कनिया, ससुर के दुख तकलीफ दै छ। हां आय ई बूढ़ में मिस्त्रिया जे करने फिरा करेंट ले गेलै देखा ए बाबू, हम कुछो के दुख तकलीफ नहीं दे, जकरा कहलिए बिजली के काम छोड़ देथिन तऽ मानबे न करे छै बात। हां कहै छै हम इंजीनियर छियै इलेक्ट्रिशियन विभाग के। ई ओवर कॉन्फिडेंस देखे लगा ओतऽ जाकऽ। हां हाथ में कथू नहीं लगे लगा आ कथी कहै आय बोलू केहनो तार के हम बोलू दाँते लऽ कऽ छील दै छियै के सजाइ देखियौ। कथी करबै बाबू? ए कथी करबै? बोर्ड के जे भुमरा जेतै। हां ले दह कुछ ताकत के चीज सब हमरा सब निकलै छियै। जाइत जाइत। कनिया। कथी भेलै? मरि जेबै तकर बाद गप करै। मर जाइत, मर जेती तऽ नहि हेतियै, बचि कऽ कथी लए चलेलै? नहीं, हाथ सतबै दाबल। लए। हाथ दाबल कनिया। हाथ दाबो न, कहने रहियै नहीं जाने तऽ सुनबे न केलकै। फुट्टा बुढ़बा कहीं का दुनू प्राणी के टेंशन देने रहे हर समय कपार पर। आँखि देने देना सूत घींच लेने तेरा बुझाइ।